देव चलू देखियौ कि मूसलाधार पानि भऽ रहल छै, एकदम अन्हार कऽ कऽ। वाह, देख लियौ तऽ हल्का पानि भऽ रहल छै, मूसलाधार पानि। एन एच ई मोहना लग छी और देख लियौ, गाड़ी से बुझाइत हैत जे कते पानि भऽ रहल छै। आइ उत्पल के जे ढाबा खोललथि है, ओकरे आइ पूजा पाठ छलै और भऽ रहल छै रिनोवेशन, पूरा काज सब चलि रहल छै। अरुण भाई, की हाल चाल यौ? बढ़िआँ छै ने? छोटू भाई, अरुण भाई देखियौ आबि गेल छथिन। जय महाकाल। और भऽ रहल छै तैयारी। और अहाँ सब कहिया बा उत्पल कहिया शुरू हेतै छै चालू? 13 तारीख। 13 तारीखसँ आइ पूजा पाठ भेलैए ने? हँ, 13 तारीखसँ एहिठमन चेंज भऽ जेतै लुक आओर देखबै अहाँ सब। ई एहि साइडसँ एबै ने तऽ कमला पुल जे क्रॉस करबै, ओहिके जस्ट बगलमे टाटा मोटर्स छै। टाटा मोटर्स ओकरे जस्ट बगलमे ई ढाबा खुलि रहल छै। ओहिठमन आयल छलहुँ, तहीके बीचमे मूसलाधार पानि भऽ रहल छलै, तऽ कहलहुँ अहूँ सबके देखाबै छी। आओर हँ यौ, नाम की छै ढाबाके? बिसरि गेलियै। मसाला मंत्र ढाबा। कोन? मसाला मंत्र ढाबा। मसाला मंत्र ढाबा। तऽ काल्हि ओ हँ, मसाला मंत्र ढाबा जस्ट एतैये कन्हौली कटसँ पहिने अहाँ सब गोटाके भेट जायत। 13 तारीखके सेहो वीडियो अपलोड करबै, ओहिके बाद सबके देखायब। आओर बनल रहू गाँव डायरी पर। गामक समाचार तऽ बड्ड नीक अछि। जबरदस्त मौसम भऽ गेल है, एकदम मेघ केने देख लियौ कते जबरदस्त। एखने बढ़िआँ मूसलाधार पानि भेलैए, मौसम जस्ट मजेदार भऽ गेलैए। इएहमे मसाला मंत्र ढाबा खुलतै, सब गोटा आयब जे इम्हर आसपासके आयब। एखन काज सब चलिए रहल छै। आइसँ शुरू भेलनि हेँ पूजा। आइ नीक दिन छलै तऽ पूजा भऽ गेलै आ ओहिके बाद 13 तारीखसँ एकर ओपनिंग हेतै। तऽ बनल रहू गाँव डायरी पर, गाम घरसँ जुड़ल वीडियो देखैत रहू। ताबे तकके लेल धन्यवाद, शुक्रिया।